अध्याय नवम के आरंभ एहि दृश्य सँ भऽ रहल अछि जे प्रभु यीशु मसीह अपन बारहों शिष्यके पठा रहल छथि आ तहन ओ 5000 लोगक खुआबैत छथि। एकमात्र पुतक देहीसँ दुष्ट आत्माक ओ निकालैत छथि। एहिके बाद तहन ओ अपन मुखके यरूशलेमक दिस करैत छथि आ ओ जे शिष्यत्वक परीक्षा करैत छथि। इएह सब एहि अध्याय के मुख्य बात अछि, तकरे ऊपर हमरा लोकनि अध्ययन करबाक लेल उपस्थित भेलहुँ हेँ। हमर भाई बहिन, एहिसँ पहिने कि हमरा लोकनि आगाँ बढ़ी, आउ एकटा छोट प्रार्थनाक साथ आजुक कार्यक्रमक आरंभ करब। तहन हमरा संगे अहूँ अपन मस्तकके झुकाउ आ पिता परमेश्वरसँ आशीष मांगू। हे कृपालु परमेश्वर, हे दयालु परमेश्वर, हे दया के सागर प्रभु परमेश्वर, प्रभु जी हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी। पिता परमेश्वर, अहाँके महिमा, अहाँके कृपा, अहाँके दया में प्रभु जी हमरा लोकनि अहाँके संगे रही, यैह हमर इच्छा अछि। तहन हे प्रभु परमेश्वर, हमरा सभक ऊपर अहाँ दया करू, अपन महिमा में प्रभु अहाँ हमरा सभक राखू, जाहिसँ प्रभु अहाँके महिमा बुझबाक लेल हमरा लोकनि तैयार रहि सकी। हमर छोट भाई बहिन में सँ जे केओ बीमार छथि, हमर श्रोता भाई बहिन में सँ जे केओ कोनो तरहसँ परेशानी में छथि, प्रभु जी हुनक परेशानी के अहाँ दूर कऽ दियौक। एहि छोट प्रार्थना के हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्त के नाम सँ मांगि रहल छी, आमीन। हमर भाई बहिन, जँ प्रभु यीशु मसीह के शिष्यत्वक हमरा लोकनि स्वीकार नहि करब, अर्थात जँ हमरा लोकनि हुनका अधीन में नहि रहब, तऽ कोना हमरा लोकनि परमेश्वरक प्रेम के नीक सँ बुझि सकैत छी। आ फेर प्रभु यीशु बारहों के बजा कऽ हुनका सभक सब प्रकारक बीमारी आर दुष्ट आत्मा के भगेबाक सामर्थ्य प्रदान कयलथि। जहन हमर प्रभु एहिठाम अपन मानवीय देही अवतरण में छलाह, तहन ओ अपन लोकक चंगाईक वरदान प्रदान कयलथि। प्रेरितक जतेक प्रकारक ओ दान देलनि, ओहिमे सँ चंगाइयो एकटा वरदान रहैक, बा एना कहियो कि सेहो एकटा वरदान छल। जहन कलीसिया के नवा नियमक काल में सुसंगठित ढंग सँ स्थापित करबाक आवश्यकता थिक, हमरा लोकनि अखन नवा नियमक काल में छी, अनुग्रहक काल में हमरा लोकनि अखन जीवित छी, तहन प्रेरितक जकाँ हमरो सभक जरूरत अछि कि परमेश्वरक कलीसियाक सुसंगठित ढंग सँ स्थापित करी। आ फेर प्रभु हुनका परमेश्वरक राजक प्रचार करबाक हेतु और बीमारक ठीक करबाक हेतु पठौलथि। प्रभु यीशु कहलनि, बाटक लेल किछु नहि लऽ जायब, आ नहि तऽ लाठी, आ नहि झोली, आ नहि रोटी, आ नहि टाका, और नहि दूटा कुर्ता, किछु नहि लऽ जायब। एहिठाम प्रभु यीशु मसीह एहि आत्मिक ज्ञानक हमरा लोकक सिखा रहल छथि जे हमरा लोकनि कोना परमेश्वरक राजक प्रचारक हेतु बढ़ी। ई बात विशेष रूपे आजुक कलीसियाक सिखबाक जरूरत अछि। बहुत लोकक एहि वचनक ऊपर सामर्थ्यक काज भेलनि, मुदा हुनका विश्वास भेलनि जे प्रभु यीशु मसीह स्वयं परमेश्वरक पुत्र छथि, अर्थात स्वयं प्रभु छथि। एहि बातक विश्वास बहुत गोटेके भऽ गेलनि। जँ अहाँ कनिको मोकाम पर उतरब तऽ ओतऽ रहब आर ओहि ठामसँ विदा भऽ जायब। प्रभु यीशु मसीह एहिठाम आर एकटा बातक गूढ़ताके बता रहल छथि कि अहाँ जतऽ जायब, जौन मोकाम पर अहाँ उतरब, ओतऽ ठहरब, ओहिठामसँ किछु अहाँ लेबाक इच्छा नहि राखब, मुदा ओहिठामसँ अहाँ अपन काज कऽ कऽ चलि जायब। तहन एहिठाम प्रभु अपन परमेश्वरक ऊपर आस्था रखबाक विषयमे बता रहल छथि। मान लियौ अहाँ युद्ध भूमिमे छी, अहाँक लग किछु नहि अछि, तहन अहाँ कोना युद्ध कऽ सकैत छी? अर्थात युद्धमे जायसँ पहिनहिए युद्धमे की सब चीज लऽ जेबाक जरूरत अछि हमरा लोकनि विचार करैत छी। मुदा एहिठाम प्रभु यीशु मसीह बड सोझ शिक्षा अपन प्रेरित सबके दऽ रहल छथि कि अहाँ जा रहल छी तहन कोनो बातक लेल चिन्ता नहि करब, दूटा कुर्तो अहाँ लऽ कऽ नहि जायब। एहिठाम प्रभु यीशु मसीह अपन शिष्यके विश्वासक ओहि पराकाष्ठा पर चढ़ाबैके इच्छा राखैत छथि जतऽसँ मनुख कहियो खसि कऽ नीचाँ नहि आबि सकैत अछि। प्रभु आजुक दिन एहि बातक शिक्षा अहूँके दऽ रहल छथिन। जे केओ अहाँके ग्रहण नहि करताह ओहि नगरीसँ निकलैत कालमे अपन पैरक गर्दा झाड़ि देबैक, जाहिसँ हुनका ऊपर गवाही ठहरिक। हुनक सेवकाईक प्रभाव हेरोदक ऊपर सेहो पड़लैक, तैं चेला सब चलि गेलाह। ओ गामे गाम सुसमाचारक सुनाबैत आर सबके चंगाई करैत भ्रमण करैत रहलाह। अब एहिठाम हमरा लोकनि प्रभुक सेवकाईके देख रहल छी, अर्थात प्रभु यीशु मसीहक अगुवाईमे एहिठाम सेवकाई आरम्भ भऽ गेल अछि। अर्थात हमरो सभक जे कलीसियाक अगुआ छथि हुनका अगुवाईमे हमरा लोकनि जँ परमेश्वरक सेवकाईक आरम्भ करी तऽ बड्ड नीक बात अछि। एहि पदमे हुनक प्रेरितक सेवकाईके दर्शायल गेल छैक जे ओ सब कोना कऽ परमेश्वरक सेवा करैत रहथि आ कतऽ कतऽ जाइत रहथि। देशक चौथाईक राजा ई सब सुनलाक घबरा गेलखिन, किएक तऽ बहुत लोक कहैत रहथि जे यूहन्ना बपतिस्मा दाता मोलामे सँ जी उठलाह। एहि बातक सेहो प्रचार अब लोकक बीचमे भऽ गेल रहै। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, मनुखक मन सैदखिन एम्हर ओम्हर जायवला रहैत अछि। हुनक विश्वास सैदखिन एम्हर ओम्हर होइत अछि। अर्थात अहाँ हेरोदेसक घबराहटक देख सकलहुँ हेँ। ई घबराहट हमरो सभक जिंदगीमे आबि सकैछ, किएक तऽ जँ हमरा लोकनि विश्वासमे कमजोर छी तऽ एहि तरहक घबराहट हमरो सभक जिंदगीमे आयत। ओ सब एहिठाम मसीहके देवत्वक पराकाष्ठाक अभिव्यक्ति कऽ रहल छथि। तैं डॉक्टर लूक मसीहके मनुख जातिके सेवकक रूपमे एहिठाम प्रस्तुत कयने छथिन। अर्थात प्रभु यीशु मसीह को मनुख जाति के सबसँ पैघ सेवक के रूप में एहिठाम प्रयुक्त कयने छथि। ओ प्रभु यीशु मसीह के मनुख जाति के प्रेम आ तकरा लेल अकन प्राण देनाइ एहि विषय में एहिठाम आरम्भ करैत छथि कि देखियौ कि प्रभु यीशु मसीह के मनुख जाति सँ कतेक प्रेम रहनि। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी एकटा दृष्टान्तक। ओ दृष्टान्त थिक जाहि दिन सप्ताह भेलैक तहन बारहों आबि कऽ प्रभु यीशुसँ कहलनि, भीड़क विदा करू जाहिसँ ई चारू दिसक गाम आर बस्तीमे जाकऽ रुकताह आ भोजन कऽ प्रबंध करताह, कारणे हमरा सब एहिठाम सुनसान जगहमे थिकहुँ हेँ। प्रभु यीशु कहलनि, अहीं हिनका सबके भोजन करा दियौन। ओ कहलनि, हमरा लग 5टा रोटी आ 2टा माछक टुकड़ा अछि आ किछु नहि अछि, तहन हम हुनका सबके कोना खुआ सकैत छी? हाँ, जँ हमरा सब हिनका सभक लेल भोजन कीन देबै तहन भऽ सकैछ ओ सब 5000 पुरुष रहथि। अब एहिठाम जे संख्या बतायल गेल छैक ओ 5000 खाली पुरुषक संख्या अछि। तहन अनुमान अहाँ लगा सकैत छी हुनका सभक संगे स्त्रियो सब बहुत छली आ स्त्री सब ने धियो पुता सेहो हुनका सभक संगे बहुत रहनि। मिलाजुला कऽ जँ एकटा गिनती आ गणनाके एकटा हिसाब करी तऽ हम सोचैत छी जे 15,000 भऽ जेतीक, किएक तऽ एहिठाम पवित्र पोथीमे 5000 पुरुषक संख्याक विषयमे लिखल गेल छैक। एहिठाम ओ सब अपन अपन आर्थिक दुर्दशाक विषयमे पछता रहल छथि। मत्ती, मरकुस और यूहन्ना एहि घटनाक विषयमे बखान करैत अपन अपन सुसमाचारमे एहि बातक बतौने छथि। मुदा प्रभु अपन शिष्यक एहिठाम एहि बातक शिक्षा दऽ रहल छथि जे असंभव काज कोनो नहि अछि जे काज प्रभु नहि कऽ सकैत छथिन। एहन कोनो काज एहि संसारक नहि अछि जे काज परमेश्वरक नियंत्रणमे नहि अछि। हमर भाय बहिन, ई दुनू बातक ज्ञान एहि पोथीमे हमरा सभक भऽ रहल अछि। जे ओ एहि 5000 पुरुषक संगे ओहिठाम जतेक स्त्री और धियापुताके छलाह ओहि सभक प्रभु खुआ दैत छथि। एक बाद रोटीके टुकड़ासँ भरल 12 टोकरीके ओ उठा कऽ ओहिठामसँ लऽ जाइ छथि। हमरा लोकनि देखैत छी कि एहिठाम पिता परमेश्वरक साक्षात्कार लोक सबके भेलनि, अर्थात एक अपार जन समुदायके, एक अपार जन समूहके प्रभुके चमत्कारक देखबाक अवसर भेटलनि। यीशु अपन मृत्यु आर अपन पुनरुत्थानक विषयमे एहिठाम भविष्यवाणी कऽ रहल छथि। ओतऽ प्रभु घोषणा कऽ रहल छथि कि संसारसँ हम चलि जायब आ मुदा तेसर दिन फेर मृतकमे सँ जी उठब। लोग हमरा मारि देत, सूली पर चढ़ा देत, तरह तरहक विषयमे ओ स्वयं अपना मुखसँ बाजि रहल छथिन। पतरस प्रभु यीशु मसीहके स्वीकार करैत छथि, सेहो हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। प्रभु यीशु कहलनि, अहाँ हमरा की कहैत छी? ओ कहलनि, परमेश्वरक मसीह। तहन प्रभु यीशु हुनका सावधान कऽ देलनि, ई बात कतौ अहाँ नहि बाजब। प्रभु यीशु कहलनि, मनुखक पुतक लेल ई सबटा बात भऽ सकैछ, मुदा ओ बहुत दुख उठाबैक, मुदा हुनका तकलीफ भेटतनि आ हमरा सभक लेल अर्थात मनुख जातिक उद्धारक लेल प्रभु यीशु मसीह तकलीफ उठौताह। एहि बातक एहिठाम जे बतायल गेल छै तकर स्पष्टीकरण डॉक्टर लूक करैत छथिन। ओ हमरा सभक लेल दुख उठेबाक लेल एहि संसारमे आयल छलखिन। एहि बातक घोषणा कऽ रहल अछि जे ओ प्रभुमे अपन बातक बता कऽ लोकक लग किछु ने किछु रहबाक चाही। जँ अहाँक लग यीशुके प्रेम अछि, जँ अहाँक लग यीशुके पवित्र प्यार अछि, जँ अहाँ संसारमे शान्तिके इच्छा राखैत छी, जँ अहाँ चाहै छी कि अहाँके धियापुता सब केओ शान्तिमे अपन जिंदगी बसर करथि, तऽ एहि बातक ऊपर अहाँके विश्वास करऽ पड़त कि सम्पूर्ण शान्तिके सोता प्रभु यीशु मसीह छथि। तहन जँ हमरा लोकनि हुनका ऊपर विश्वास करब तऽ हुनक शान्ति हमरा सभक जिंदगीमे आबि सकैछ। हमर भाई बहिन, हमर मित्रवर, हमरा लोकनि कतहुसँ परमेश्वरक शान्तिके खरीद नहि सकैत छी। केतबो टाका पैसा जँ अहाँके लग अछि वा हमरा लग अछि तऽ अपन शान्तिक हमरा लोकनि टाका पैसासँ कतहुसँ नहि खरीद सकैत छी आ नहि शान्ति कतहु सेहो बिकाइत छैक। महाप्रतापीके शरणमे अर्थात प्रभु यीशु मसीहके शरणमे अयलाक बाद मनुखक जिंदगी की महान आवश्यकता जे शांति थिक से पूरा होइत अछि। तथापि मनुख ओहि महाप्रतापीके चिन्हबासँ इनकार करैत अछि। बहुत किछु हुनका विषयमे जानलाक बादो परमेश्वरक महिमासँ स्वयंके अलग राखैत अछि। हमर भाई बहिन, हमर मित्रवर, एहि बातक की अहाँ बुझि रहल छी? हमर पूर्ण विश्वास अछि कि अहाँ परमेश्वरक वचनमे खूब मन लगा कऽ मनन करबामे ध्यान दैत छी। प्रभु यीशु मसीह सबसँ कहलनि, जँ केओ हमरा संगे आबयके बातक सोचैत छथि तऽ ओ स्वयंसँ स्वयंके इनकार करताह आ प्रतिदिन अपन क्रूसक उठा कऽ हमरा पाछाँ चलि एताह। एहि पदसँ प्रभु यीशु मसीह एकटा महान आत्मिक ज्ञानक विषयमे अभिव्यक्ति कऽ रहल छथि। प्रभु यीशु मसीह के ई अभिव्यक्ति कि अपन क्रूस उठा कऽ हमरा संगे चलू, एकर मतलब यह भेल कि जँ अहाँ मसीह जिंदगीमे छी तऽ तकलीफ आ दुख अहाँके जीवनमे निश्चित रूपेण आयत। केओ तकलीफ दुखसँ नहि बचि सकैत अछि। जँ अहाँ प्रभुक संगे छी तऽ तकलीफ निश्चित रूपेण अहाँके जिंदगीमे आयत। आब ई सुनि कऽ अहाँ घबरायब नहि। अहाँ कहबै, यौ तहन एहन प्रभुके मानलासँ की फायदा, जहन हमरा जिंदगीमे तकलीफे दुखसँ हमर जिंदगी भरि जायत। हमर भाई बहिन, सांसारिक दुख तकलीफक अहाँ एतेक महत्व किएक दऽ रहल छी? किएक तऽ एहिठाम अहाँ कतेक दिनक लेल छी, की कहियो एहि बातक ऊपर विचार करलहुँ हेँ? अहाँक वैवाहिक जिंदगी, अहाँक पारिवारिक जिंदगी, अहाँक सामाजिक जिंदगी, अहाँक ग्रामीण जिंदगी कतेक दिनक लेल अछि, एहि बातक ऊपर अहाँ कहियो विचार कऽ कऽ देखलहुँ हेँ? हमर भाई बहिन, संसारिक तकलीफसँ अहाँ एतेक किया घबरा रहल छी? प्रभुक संगे जँ अहाँ रहब तऽ हमर विश्वास अछि कि प्रभु परमेश्वर अहाँक पारिवारिक, अहाँक सामाजिक, अहाँक ग्रामीण सभटा तकलीफसँ दूर सेहो राखि सकैत छथि। जँ मनुख सम्पूर्ण जगतक प्राप्त कऽ लैत आर अपन प्राणक गमा देत तऽ तकर हानि उठाबैत एहिसँ हुनका की लाभ? पवित्र पोथीमे ई बात बड स्पष्ट जकाँ बतायल गेल छै कि जँ मानि लियौ कि अहाँ सम्पूर्ण संसारक अहाँ प्राप्त कऽ लेलियै आ अपन प्राणेके अहाँ हानि उठा लेलहुँ हेँ तऽ एहिसँ अहाँके की भेटत? एहि बातक केना कऽ अहाँ बुझि सकैत छी? मानि लियौ अहाँ खूब धनिक लोक छी, अहाँके लग कोनो बातक कमी नहि अछि, एहिके बादो अहाँ नीकसँ अपन खान पान नहि कऽ सकैत छी, कारणे अहाँके शरीर नीक नहि अछि। तहन ओहि धनसँ अहाँके की फायदा से कहू? धनिक भेलाक कारणे अहाँके लोक अहाँसँ फायदा उठा रहल अछि, मुदा अहाँ फायदा नहि उठा रहल छी। आब एहिठाम हम एकटा बड्ड महत्वपूर्ण वचनक पढ़ि रहल छी, ओ थिक जे केओ हमरा सँ और हमर कथासँ लजायत, मनुखक पूत सेहो जहन ओ अपन पिता आर स्वर्गदूतक महिमाक साथ औताह तहन ओ हुनकासँ लजेताह। आउ एहि पदक एक बेर आर पढ़ी। जे केओ हमरासँ आर हमर कथासँ लजेता, मनुखक पूत सेहो जहन ओ अपन पिता आ स्वर्गदूतक महिमाक साथ औताह तहन ओ हुनकासँ लजेताह। हमर भाय बहिन, बड स्पष्ट आज्ञा प्रभुक एहिठाम छनि कि जँ अहाँ सांसारिक जिंदगीमे प्रभुके विषयमे लोकके बताबैसँ लजाबैत छी तकर मतलब इएह भेल कि प्रभुक काज अहाँ नीकसँ नहि कऽ रहल छी। सोझ भाषामे जँ बाजी तऽ हम कहब कि अहाँ प्रभुक लोक नहि छी। पवित्र शास्त्र बाइबिल ई बातक इकट्ठा कऽ कऽ एहि बातक गंभीरताके बता रहल अछि। डॉक्टर लूक एहिठाम अपन अभिव्यक्तिमे कहैत छथि कि प्रभु यीशु मसीह बड स्पष्ट आज्ञा देने छथिन कि जँ अहाँ हमरा संगे छी, अर्थात जँ मनुखक पूत अहाँक संगे छथि, तऽ कोनो बातक तकलीफमे अहाँ शान्ति पायब, अर्थात प्रभु यीशु मसीहक शान्ति अहाँक जिंदगीमे सदिखिन बनल रहत। एहिमे कनिको संदेह नहि थिक। हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीहक प्रेम हुनक प्यारक ऊपर कहियो संदेह आ शंका नहि करब। आजुक दुनियाक जँ अहाँ देखबैक तऽ सम्पूर्ण दुनिया कोनो ने कोनो स्वार्थेक कारणे एक दोसर गोटेसँ प्रेम राखैत अछि। एहि बातक अनुभूति अहाँके भेल होयत। हँ, जँ अहाँ एखन खूब जवान लोक छी, अहाँके उम्र कम अछि, भऽ सकैछ जे एहि बातक अनुभूति अहाँके नहि होइत। मुदा जे केओ माय बाबू बनल छथि, अर्थात जिनक उम्र भऽ गेल छनि, हुनका एहि बातक अनुभूति छनि। भऽ सकैछ ओ खोलि कऽ कोनो बातक नहि बाजैत होयता, मुदा ई बात बड सत्यक थिक। एहि संसारमे सब केओ एक दोसर गोटेसँ स्वार्थेके कारणे जुड़ल छथि। मुदा प्रभु यीशु मसीह अहाँसँ प्रेम राखैत छथि। हुनका इएह स्वार्थ छनि कि अहाँ परमेश्वरक धियापुता बनि कऽ स्वर्गीय राजमे जगह पाउ, ओतऽ जाउ, अर्थात परमेश्वरक संगे बैस कऽ अपन आगूक जिंदगी बिताउ। जाबे धरि ओ परमेश्वरक राजक देख नहि लेताह तखन धरि ओ मृत्युक स्वाद नहि चखताह। अब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। फेर दोसर दिन अहाँसँ भेंट करब। प्रभु यीशु मसीहक नेह सदिखिन अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन।